हम दीदी चटनी पीस दै छी, ताहिके बाद अहाँ खाना खाइ लए सबके दए देब। हमर आइ सोमवारी व्रत छै ने, तऽ हम नहाय लए चलि जेबै, हेतै ने? हँ, चलि हम चट चट के चटनी पीस दै छी। चलि जा। हेत ने? हँ, हेतै। अहाँ ताले सब्जी देखू ने, बनि गेल। भेल। देखू ने, पीसै छै चट चट के तब जल्दी ने करू ने जेबै। भौजी, हमरा आरके दुनू गोरा पोखरिमे नहेबै की? हँ, जाउ। भौजी की कहते? भौजी तऽ अपने की एते नीक भौजी ककरो ककरो भेटै छै। हँ। से पता यऽ ने? कते नीक छै हमर भौजी। दीदी तऽ अपन एते बढ़िया यऽ ने, एते बढ़िया यऽ ने। हँ। एहन दीदी हमरा पहली बार मिललै की। कते दुनू गोरा मिल के काम करै छी, सब काम मिल के करै छी। बढ़िया बात छै, बढ़िया बात छै, बढ़िया बात छै। भेल, चलू ने जल्दी। दीदी, उठा लेबै चटनी? हँ, उठा लेबै, जा। उठा लेबै? हँ, जा। तऽ हम हाथ धो के चलि जाइ छी। हँ, ना। एक दू घुस्सा आओर धए दै छी। हँ, दए दे। आ तऽ बढ़िया लगतै खाय ले ने पैसा। भऽ जाइ छै। आर तोरी भला में बड़ गम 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 कहै छै आइ। मसाला पीस कऽ तरकारी में देते है, देखै छियै बाबू, सोमवारी छी। सोमवारी? हाँ। कनिया। हाँ बाबूजी। आर तोरी के यहाँ कनिया छै, कहै छलै कि बाबूजी मसाला नहि खेथिन, नहि खेथिन, मन खराब भऽ जाइ छै। आइ मसाला देखलियै, ओ अनेरे से हम कहै छी केकरा घरमे मसाला वाला खाना पकै छै ओते हम जेबै, लेकिन अपने घरमे। बाबू, रस रस संस्कार लोग सिखै लगै छै ने। नहि, ओनाहितो मसाला से मन खराब भऽ जाइ छै, लेकिन हे कहियो काल खा दऽ कनिया, बुझलह कि नहि? हाँ बाबूजी, कथी हेतै, कहियो काल खेबै ने तऽ अच्छा। बढ़िया ठीके रहै छै। छै। खाना ताना भऽ गेल? हाँ, तरकारी भऽ गेल छै, दीदी बनाबै छै। हाँ। हम कनि जाइ छियै पोखरि नहाय के अब लागी। बैठा ने, बैठा ने। अच्छा, ठीक छै। बाबूजी के दियौ ने अथी आनि के। रौ रौ रौ, ई कथी छै? ई कथी बोकने छै? साड़ी छै, साड़ी। आय? साड़ी कनिया। कनिया एक आबऽ तऽ कनिया, कनिया के साड़ी तू बोकने छी कथी लए? नहायल जाइ छै, सोमवारी छै। नहाय लए जाइ छी? तू कनिया के असिस्टेंट छी? आय? कहलकै तऽ। कथी कहलकै? कि तू अपने आयल ही हॉस्टल आयल छी कनिया? हाँ बाबूजी। ई तू कहला एकरा साड़ी बोकै लए? कहलियै कनि पोखरि जाइ लए। बे, पोखरि जाइ लए तू जब नहाय लए की जेतै नहाय लए? नहि तऽ बाबूजी, हमहीँ जेबै। सोमवारी छै ने। हाँ। दुनू गोरा सूरज भगवान गल जल जल चढ़ेबै, हम एकर दुआ मांगबै, हमर दुआ। एहि गाममे दोसर के आओर ककरो बियाह भेल छै कि नहि भेल छै? बहुते गोरा के भेल। भेल छै कि नहि? तऽ आइ तक देखलियै ककरो से मौगी के साड़ी बोकले? आय फेर मुँह अन्दर घुमै छै। बचिए दै छी तऽ की भए गेलै? बाबूजी, ई जेतै ने तऽ हम नहा लेबै, कपड़ा खींच लेबै, सब चट देना चलि एबै ने। आ लोग देखतै तब कथी कहतै? लोग हमरे के देखतै और लोग जाइ छै ने बाबूजी, सोमवारी के व्रत छै, कते कते के लोग एले हेतै नहाय लए। नहाय लए आयल हेतै तऽ मौगी मेहर आबै छै, महिला आबै छै, आ ई मौगिया हा ई चलि जाइ छै अथी करी लए साड़ी के ई छट ओतऽ रख अथी कथी? बनल मन के बिगाड़ के रख देला तू। अहाँके बाबूजी नहि था यऽ, हमरो के दुनू गोरे संगे संग रहै छियै ने तऽ बढ़िआँ लागै छै। जहिया से शादी करने छियै ने ओकरा से एक मिनट ने हमर आँखिके सोझासँ हटै लए मन होइत रहैए हमरा। नीक बात छियै, एक दोसर प्रति प्रेम होना चाही, स्नेह होना चाही, मेल मिलाप होना चाही। एहिके मतलब ई नहि भेलै सब मौगिहा भऽ जाओ। नहि बाबूजी, थोड़ी ने ओना होइ छै, हमरो गते मिलानी छै ने। फेर ओहि कात रह। तऽ मतलब एक क्षण ने एकरा हम छोड़ि सकै छी असगरे। एक क्षण- हमरो हमरो मारबो ने। हम सब बियाह शादी केने छलियै कि नहि केने छलियै? हमरा सबके प्रेम नहि छलै? हम सब की झगड़ा केलियै? आय बिना प्रेमे के तू भेला? से थोड़ी नहि छै। ताकि बाबूजी, हम हमहूँ गेलियै अपन मौगी के साड़ी बक के। ठीक छै, कोनो मन खराब हेतै, कोनो अथी रहतै, तखनमे सहयोग करनाइ तोहर फर्ज बनि जाइ छौ। पति छै, एहिके पति छै, एहिके मतलब ई नहि भेलै कि तू अपन लेवल गिरा दी। मर्द छी, कनि मर्द जकाँ रह। घरवला छै, घरवलाके स्तर बना के रख। हम एकरा सोझामे नहि रहै छियै ने बाबू तऽ मन खराब भए जाइ छै। मन खराब भऽ बाबूजी, जाइ छै। सही बात कहै छै, हमरो तहिना है जे कथी लोग ओकरा मारै छियै। मारै नहि छै, बात भऽ गेलै साड़ी बकनाइ, ई बकनाइ, ऊ बकनाइ। तू अपन तोहर पहिरन, तोहर कपड़ा तू बक, बुझला कि नहि? तोहर जे काज छौ से करे। मतलब ई जते स्नान करला तऽ तू पछाड़ी पछाड़ी जेबी, ई कहूँ बात भेलै? बाबूजी, ई जेतै ने हमर जरा तऽ तुरन्ते स्नान करल हमरा भए जेतै। स्नान करे मे नीक लगैत रहै छै। नीक स्नान लगै छै, कहै करै छै तऽ 10 मिनट हमर तऽ चलि जाइ छै अगाड़ी से तऽ हमरा सु ई लगै छै दुनिया मे हमरा कोई नहि हाँ छै। भऽ गेल। तोरा सबके ओ। प्रेम जकाँ ककरो प्रेमे नहि। ना, ना। लैला मजनू ही रांझा कुछो छेबे नहि कल। हाँ। दुख सुख का साथी, हाँ जी, तुम्हें बनाया। हमरा दुख सुख के साथी बनेने छै ऊपर वाले। से बुझि गेलियै, हर घर कोई के नसीब में कतौ ने कतौ बान्है के लिखल रहै छै। आ लेकिन तू जे साड़ी बकले छी तऽ अपन अपन इज्जत तू खसा दै छी, बुझली कि ने? तोहर काज छह अपन साड़ी कोचिया के जा, बुझला कि ने? आ बुझै बात बुझै छह? हाँ बाबूजी। ठीके कहै छी, ठीके कहै छी। हमरा सबके समाज में मर्द जे छै ने, मर्द छै से मौगी के औरत के साड़ी बोइ के जेना ई नहि नीक मानै छै, बुझलक कि नहि? ई सब नहि चलै छै हमरा सबके समाज में। ठीक छै बाबूजी, कहि देलियै ने, हिनकर जएह नीक लगतै हम उएह करबै ने। ठीक छै ने छै यार? हाँ छै छै छै। आइ रौ, आ तोरा दोसर कोनो काम नहि भेटै छौ से तू जाइ छी पछाड़ी पछाड़ी? आय नहि जेबा। तू जे एतऽ बैठल रहै छै, हम देखलियौ ओन्हर से आबै छै एतऽ बैठल, कैला जेबही तू? आय जकर जे काज छै, खाना पकबै काज छै से खाना पकौतै। तोहर की काज छौ? घरमे कथी चाही, की घटल छै, नहि घटल छै, केकरा कतऽ पैसा दिअ पड़तै, केकरा से कतऽ पैसा लिअ पड़तै, खेतमे की करऽ पड़तै, कतऽ से ढक फेरी लगबऽ पड़तै चूना लगा कऽ, ओ तुन अकल नहि छौ तोरा। सुकुमार छै। सुकुमार वाला रौ सूरज रौ। हाँ बाबू आबै छियै। एतऽ आबै, एतऽ आबै। सुन बौआ, हे ठीके छै, प्रेम स्नेह नीक बान्हि बात देले छै। बाबू बरद। आँय? पारी के के खोल देने छा? पारी के खोललकै? के खोलने छलै? भोरे खोल देलियै, कहलियै सब चलतै। दूध पिलकै पारी, सब दूध पिलका। भैंस कह ककर पिता है? पिता कैला ने मौगी के पछाड़ी छल लगल जाइ छल ई कनिया, जाइ छल नहाय ला, अब एकर साड़ी चोपै साड़ी छल पजियाव अब दूध कतऽ से खेबै हम साँझ में? आ उठौना लगल छै तकरा के देबे केला? अपन पारी के के खोललकै पारी? ए फेर साँझ में लागि जेतै। आ साँझ में मुखिया काका जे छलै ओहि टोल के कहने छलै से हमरा दूध बरद राखि देलियै, बान्हि देलियै बरद के बाबू। ई तऽ और आबै जे कोनो से झगड़े लगे ना आबै। झगड़ा लगेलियै, पारी खोल देले जाके सब जाइ दूध छी हम पी के। नहाय लए। जा जल्दी चलि आउ। कतऽ जाइ छी बाबूजी? पहिले खाय ला दियौ हमरा, हमरा भूख लागल। छोड़ा, पोखरि में नहेतै, 10 आदमी रहै छै, कहतै चुनालाल के पुतहु गेलै पोखरि में नहेला। कपड़ा कपड़ा लाल भए जाइ छै ताहि दुआरे जाइ छै। कपड़ा लाल नहि होइ छै, कुछो नहि होइ छै। घर में नहेतै, पुतहु छियै, घर के इज्जत छियै, घर में रहतै। एकेटा गप लफुआ छोड़ा सब बोआइत रहै छै ओतऽ। तऽ जा लुका लुका। कले ए, हम पहिले जाइ खाय छी ला पान दियौ ने चला तब जा। चल चला देबही तू एकरा दीदी के चल, कहू ने हेतै। भए गेल छै खाना, कहलियै दए दम देवर जी आबै। कन्या सुना। हाँ बाबू। पोखरि में नहि जा नहाय ला। अहाँके दस टा बाबू दस जे उचित लगै छै ने हम उएह करबै। नहि छै तोरा ने यार? हे कन्या, बुझै छै, कन्या, कते तोरा हम नहि नीक बात कहबह? नहि आँय? बाबूजी, नहि। 10 कोई के नजर रहै छै खुला ठाम में, रहै छै कि नहि रहै छै? आँय 10 कोई के लफुआ सब घुमैत रहल। कनि आब कनि इज्जत अपनो बचबऽ पड़ै छै, बुझलक? अपनो दिमाग की लगाबऽ। भाई इज्जत बचा ले ना। ठीक छै, ये तऽ कहलू तऽ बाबू के जे ठीक लागतै ने हम उएह करबै। जा जा कले जा पर जा, हे जा, कले कले पर, कल पर जा, कल पर नहा लिह, बुझलक? तू कतऽ जाइ छी? आइ जे तू खाना तऽ पैक पारी कर, चलो खोल ना देलही। बाप। आइ खेबो रौ, ना, खेबो ना। हँ खेबै पहिले एकरा। रौ तोरा नहि चढ़बल लिअ होइ छौ। जाइ छी। जा फेर ओ कतऽ जाइ छी? जाउ जो, हमहूँ जिए पछाड़ी पछाड़ी। चल तू चल। केना करै छ बाबू? की भेल है? हम बुझबो नहि करलियै कुछो। हे बौआ हे, देखी मरद छै तऽ मर्दानगी जकाँ शेर जकाँ जिए के छै। शेर जकाँ जीबै। आ फेर शेर जकाँ मुख यहाँ कऽ ले, मतलब यहाँ मतलब देहे हाथ देखौला से शेर नहि बनि जाइ छै। तऽ हिम्मत होना चाही। हिम्मत, जुनून होना चाही। जुनून। आ ई जे भोरे चलि जाइ छै कोनो काज करऽ, कते काम मिला के आबै छै। लोटा में दूध रहे से दूध के लेल रेत का दूध। हाँ सब दूध खा लै छै। शैम्पू रहि गेलै बाबू। जेतै। है कनिया, कनिया सुनै छ सिरावाली? हाँ सुनै। अथी जा, छोटकी के शैम्पू दे आबै। हम ई दे आबै छी। दे आबै छै। ई सब सुधार बौआ। आ भैंसी चरबल नहि होइ छौ तोरा भूते, नहि सम्हरै छौ तऽ खोलै छै कथी लए? सब पारी दूध पी लेलकै, आ रातिको दूध रहे लोटा में सेहो पी लेलकै। हाँ सुनै कहीं छी। भौजी आबै छै। आबू ने जल्दी, शैम्पू लेने। कहीं भौजी आबै छै। एक बेर हम चलि जेबै ने बाबू, मन एकर आनंद भए जेतै। अच्छा ले, केना ठीके छै, केना ले भए जो। गेलै ई तू पूरा? जो, लेकिन एहिके बाद नहि होना चाही। हेतै। दोहराना नहि चाही। आइ दिन से कहबै कनिया के अपने से सब चीज करू। आ तोरा बुते जे नहि सम्हरै छौ से काज नहि करे। हेतै। भैंस टेढ़ तेरे रहल, भैंस लऽ के आइ चलि जा। आबै छै। जो दे भैया, जो जे कथी करै छौ से अथी करी। चलन बाबू खाय ला। अच्छा ठीक भूख लागल छै। सुन ना, ई ओहिका बिसहरिया काका के अथी जे खुजा चढ़ि गेल छलै। आबै छै। बजबो करै छलौ? नहि बजले, लेकिन बजै छलै बालू चुना लाल के खोल के खोललकै हो। यहाँ छौड़ा खोलल के के खोलते हो? बकनाइरे रहि गेलै ई सब दिन। भैया के बकनाइ नहि कहै छै। सुन, तऽ ठीके छै, आब चिन्है छै कोइ एकरा ने। आ सब चुनालाल चुनालाल हाँ, करै छै। तोरे चिन्है छ ना ओ गाम में सबटा। चल हम खाइ छी, भूख लागल छै बाबू। अच्छा, चल चल चल, एकरा कही समझाबी। हम ही बाप छियै, जोर से बजै छै तऽ एकरा डर लागि जाइ छै, कन्या के नहि नीक लगतै कि भैया एना नहि करऽ ओना नहि हम करऽ। छोटका भाई भाई के जेबै बड़का भैया के समझाबै ला। एरू समझतै, ओहो बुझै छै। छोटका भाई अपन घर के सदस्य समझौतै तऽ नीक, आ बाहर के समझौतै तऽ घर के भाड़ैत रहै छै। ओ हमरा से नहि समझै वाला छै। हँ। केस में कहे जे शैम्पू लगल के बाबू अखनी। जगह सुनै छै एकर कनिया गप के सब। केस चम चम कर। चम चम। चल खा ले, चलो। चल, चल खा ले। चलो भैया। कनिया खेते त ना। है कनिया के छोड़न, चल भूख लागल है। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। और जाइत जाइत में अपने सबके होली के शुभकामना सेहो। धन्यवाद।